हमरा साथे धोखा केली ने। धोखा के कथी के मतलब धोखा कथी यौ? होई से तोरा हम बतबै छी, रुक ना। के छी अहाँ? कहू ने, कथी के धोखा केलियै हमरा जोरे? हम के छी तू जानबी? हाँ। तऽ ले देखी। आई पोठिया। हाँ, सही पहचान ले, हम पोथिया। तू हमरा साथ अते बेस्ती कैला, धोखा देले ने। हम तोरा से एते प्यार कैलू, मगर तू हमर दिल तोले। हमरा प्यार में तोरा कथी के कमी छलू, कह तऽ पहिने। थस के अहाँ के एकदम प्यार से दिल में बैठा के रखने छली, दुल्हन बना के, लेकिन अहाँ हमरा सोरे धोखा कैली। ई धोखा के परिणाम अहाँ के भोगऽ पड़त। हम पुटिया, हम अहाँके गोर लागै छी, हमरा जाय दू। लेकिन हम अहाँ के जाय नहीं देब। अहाँ कथी हमरा टाइम पास समझली? आय एहिके परिणाम अहाँके भोगी पड़त। हाँ, छोड़ दू, माफ कर दू हमरा, गलती भऽ गेल हमरा से। बाबू, हमर बेटी कोन हाल में होते? कोई फूटा किडनैपर के बंसर गिरते। हम की करिए करिया? हमर बेटी फूल सना छै। कितना साल में हम 50 लाख। बाबू, पता कर दे ना, हमर मन घबराए। फोन काका के धमकी करे, पाई पटा ले तो मार देबो। बाबू, हम कुछ नहीं बुझे छै, हमरा कोनो विधि हमर बेटी चाहे। भूखले प्यासले होते हमर बेटी। बोलू, की दिक्कत छै अहाँ सबके? सर, हमर बेटी के लाइफ दिया ना सर। अहाँ से रहू ने। सर, मैं हमर बेटी के लाइफ दिया ना। अहाँ चुपू ने, हमरा पहिले बात बुझत ने कि केना केना भेलै, की भेलै से बताउ सही से। हमर पुण्य ठसकी गेल रही स्कूल पढ़े ला। 1-2 घंटा से घरे नहीं एलै, तब कहलिए कतौ एतै साथी संगे खेलैत। 2 घंटा के बाद फोन आबै छै तऽ तोर पति के किडनैप कर लेलियो। सर, 50 लाख टका मांगे छै, कतऽ से लाबियै? हम सब गरीब गरीब लोग। आदमी कतऽ से आनबै सर? किडनैपर 50 लाख रुपया अहाँ सबसे मंगल, आओर किछु कहलक? सारा दिन भरि के टाइम देने छै, कल के आइ चले आदमी 50 लाख तो मारि देबो। ठीक छै, अहाँ सब साफ चिंता नहीं करू। किडनैपर अगर आप दोबारा फोन करिए तऽ हमरा अहाँ सही सही जानकारी देत रहब, और पताल में भी होते अहाँके पोती तऽ हम ढूंढि कऽ निकालि लेब। सर, हमरा एकेटा बेटी छै, हमर बेटी के जानो कुछो भए जेतै हम केना जीब? हमर घर वाला विदेश में छै सर। सर, कल के यदि पुलिस के जानकारी करबी, पुलिस आबि के मारि देबो सर, की करिए? एक रत्ती टेंशन नहीं लिअ। अगर ओ किडनैपर अहाँ सबसे पूछैया कि पुलिस के जानकारी देली, अहाँ सब नहीं बतेबी। सिर्फ हमरा मोबाइल पर अहाँ सब जानकारी देते रहब, केना केना बात होइए से, बुझलियै? हमर पोती। सर, हमर बेटी मिल जेतै ना? अहाँ सब केकरो दुश्मनी छलै? नहीं, आज हम केकरा से दुश्मनी? केकरो पर शंका? केकरो केकरा कब बिना देखल। अहाँ साफे चिंता नहीं करू, अहाँके बेटी मिल जेतै। अखन तुरंत हम अपन जवान सबके लगा रहल छियै। सर, कनी जल्दी कर देबै, लेट होइ छै भाई सर। ठीक छै, अहाँ सब ऐसे आराम से रहू ने। कहली तऽ अहाँ चिंता नहीं करू, हम खोजि कऽ लौबै एकदम, अहाँ सब निफिकिर रहू। चलू। ठसकी। भगवान कृपा से कोना हमर बेटी नीक से होय। कतऽ गेलै छौड़ा? नहि गेलै? हमरा तऽ टेंशन से कुछ नहि पूरा है। ए, ई धूप के नखरा करे आ ठुन के है। बाबू। उ बच्चा है, उ सार प्यार के भूत उतारे ला गेल हेतै कतौ, कतऽ जेतै? माय, बेकारे टेंशन कर। हाँ, कह ना कुछो, कह। पटिया। हम कथी करियै? बड़का भऽ गेलै आब। ओहन कुल के नाश कतौ चलियो जेतै ने तऽ घर परिवार खुशी रहतै। केहन बात बजै छथिन? चुप ना, पितला राख धो दै छै सब। सारे निपै जोकर है ने पोतै जोकर है, ओकरा राखि कऽ कथी करबै? नहि खोजथिन तऽ बाजबो नहि करो तेहन बात से कहि देली। कतऽ जेबै खोजऽ ओकरा माय? तोरा तऽ नीके लगैत हेतौ, हम बुझै छियै ने, बुझै छै अकेले राज करब। हमर छोटका बेटा से ककरो मतलबे नहीं है। देखै छी बाबा, माय केना बजै हमरा पर। आ छोड़ि दह ने कन्या, उ सारे के बेटी पागल है तऽ ओकरा जे केना मुँह लगबै छै? बेकार चलि हम दिला। हम पागल छी ना? पागल बा हेतै ई। जाइ छी हम अपने खोजै ला। जान होइ छै तऽ जान बड़ तोला ओकरा जरूरी है तऽ ओहि सार बन गेठवा के। हाँ पोटे, कम से कम हमरा माइयों से बात करा दो। ए, चुपे चापे रह, बात उत कुछ नहीं हो, तू कह देलियो। तो कद्दू ना मोबाइल बात करी। कैला मोबाइल दियो? है तू हमर प्यार नहीं रहले ने तो आइटम बन हमर पी पी। केहन लगलो का? हम जे जे कहै छु ने से कर, ओना चक्कू से गर्दन में देबो। कथी करू, कहू ना? ए, चल नाच कर। बान्हल पे केना नाच करिए? तो खोल दिया। हम तो खोलबे ना। ले, खोल दे छो, फेन भगिए ने। ठीक है। चल एनिया। अरे नाच रे पतर की नागिन रे, ए नाच। यो my, सुनू ना पतिया, अहाँ केहनो छी ने, तऽ हम अहाँ से प्यार करै छी छै। ए चुप, प्यार नाम नहीं ले, प्यार के नाम से हमरा आप घिन रह गए हो। नचलिए हम गाना कब सुना। अरे नाच रे पतर की नागिन ए नागिन होना नचे है तो तीये ना करके नाची। अरे नाच रे पतर की नागिन जैसन। ना। हाँ नाच, नाच रे पतर की नागिन हाँ आब भेलै एनाहिते नाचऽ पड़ी, कति प्यार कर दे। ए बे नाच नाच रे पत्थर की नागिन जैसन। भऽ गेलै ना? ए कतऽ भेलै? अभी नाच नाच कंटिन्यू राख, हम बात करै छी तोरा गार्जियन से। हेलो पिंगल, हाँ बियाह कराओ या 50 लाख रुपया लऽ के आओ। लो ए नाच, नचली दू। हाँ नाच, हाँ तऽ लू राखै छी। कथी कहला अहाँके उ? सर फोन केने छलै, कहल के बियाह करा दे नहीं तो 50 लाख रुपया दे। कथी कथी बियाह? हाँ कहै छलै बियाह करा दे तो अपन पोती से, नहीं तो 50 लाख रुपया दे। बियाह करा देलक कहलकै, बात में कुछ गड़बड़ है क्या? जी सर। अहाँ एना करू, अहाँ तैयारी भऽ जाउ, ओकरा कहियौ ठीक छै हम जे छै शादी करा देबै, आ शादीके तैयारी अहाँ करू, बुझलियै? आ ओकरा ई पुछियौ कि हइ कतहु, तही कहबै जे शादी करबही तऽ जगहके नाम बतेबही तब ने हम जेबै। सर केना के किडनैपर लोग सब अपन बेटी के बियाह करबे कहू तो ओकर जिंदगी केना ओकरा हाथ में दे दिए। अहाँ स्थिर रहू, अहाँ टेंशन नहि लिअ, जे कहै छी से करू ने सर खाली। फोन लागि फोन क्यों ना फोन लागि। हेलो हाँ सुनू ना, पैसा तऽ हमसब व्यवस्था नहि करऽ सकबै। ठीक छै, बियाह बियाहके लागि हमसब तैयार छियै। कतऽ आबऽ पड़तै? एते हम सब सामान लऽ लै छियै एते। नहि नहि पुलिसके नहि कहब, एते लऽ कल के चढ़ाबै लए गाछी पर। ओ जगह अहाँ देखने छी ने? जी। ठीक छै चलू। प्यार से कहलियो तो तोर बाबा बेज्जत कर देलको। अभी तोर बाबा मला उला सब कुछ ल के अबे करियो, अब अपनो दुनू कोई के बियाह होतो, कते खुश के बात है। खुश खुशी के बात है। अब से अपना दुनू कोई घर वाला घर वाली खस न गए। हाँ, सही बात ने। अब तो अपना दुनू कोई घर वाला घर वाली तो भैया गेलिए। खाए लागी बोलेबी त केना के बोलेबी तू? पठिया खा लू ना। बोल ना काका। ये माय गे। प्यार से एना काके यो पथिया खा लू ना, केना? यो पठिया खा लू ना। हाँ ये बात तोरा कहलियो। कहाँ अयलै अखनी तकनी बुढ़वा बुझाइ नहीं ती के अभी थोते ने ले तो लगबे करते। बाबा हो देख, तू जे जे कहली सबटा हम पूरा कर लेलिए। आ हमरा तोरा पर पहले से शंका रहे, तू जब बियाह के नाम लेली ने तो हम बुझ गेलिए तोहर बाकी दोसर आदमी नहीं कर सकै छै। हाँ हाँ एक हमरा बात एक जोरे कोई बियाह करते ने ओकरो काट दीती हम। ए तकी था कथी जल्दी जल्दी माला फेल करावे ना। अरे पठिया, जब तोरा हम घर में आबि के दूगो बात कह देलियो हमर लग गेलही तो तू ओहि खातिर किडनैपे केना कर लेलही? आँय दूगो गैर बात देलियो तो तोहर बाबा जाके उमेर के तियो हम तो हमरा फेर तू एती फेर बोले लग के कहती तो हम तोरा बियाह नहीं करा देतियो। आँय कहते तू ओते बड़का कांड केना कर देलही? नहीं उहे तो कहे सोझ औरी से घिउ नहीं निकली, ओहि लागी तेर कर पड़ी है। सही बात तू कहली, सोझ औरी से घिउ नहीं निकले है, टेढ़ त करही पड़े है। आ केना केना टेढ़ होइ छै सर? ओहि सर के देखा दियौ। बियाह करते बियाह। ए कांस्टेबल, बियाह के भूत पहले सब छुरा लेकर हाथ से। छुरो सारे घर के महतारी वाला आनि लेने छै, कथी किचन वाला तरकारी बनबै वाला लबै छी छुरा। हमरा साथ फेन धोखा थसकी अहाँ के भारी पड़त। कथी के भारी? मार ना, कथी के धोखा, कथी के भारी? ओकरा कथी भारी तो तोरा लगतो। अब जब तक तू जीबे तब तक जेल में जो है ना चक्की चलबैत रहिया। और सुन लिया, अहाँ सब जाओ अपना अपना घर। हेतै सर, धन्यवाद, बहुत बहुत धन्यवाद अपने के। और बाद बाकी एकरा की करऽ पड़तै वो हम समझ लेबै। जी। चल चल चल। अरे सुना कनिया, हाँ बाबू, ओ सार गुगला के हम एहने छोड़बै? ओकरे कारण से भेल छै। चल आइ ओकरा हम देखाबै छियै की होइ छै पावर।